मार्तण्ड महोत्सव सब बेर जकाँ अहू बेर बहुत भव्यताके सङ्ग मनायल गेल। बिन्दु गुलाब यादव जी हमरा सम्मानित कऽ रहल छथिन एहि कार्यक्रममे। बहुत नीक रहल हमर प्रस्तुति, सब लोकनिसँ बहुत रास आशीर्वाद स्नेह भेटल। अपन प्रस्तुति देलाके बाद हम श्रोतागणके बीच आबिकऽ बैसलहुँ दोसर कलाकार सबके प्रस्तुति देखै लए, सुनै लए आओर हमरा नीक लागैए। तैँ कला संस्कृति विभाग, पर्यटन विभाग, जिला प्रशासन मधुबनीके बहुत बहुत आभारी छियनि एहि भव्य आओर शानदार आयोजनके वास्ते। मिथिलाके गाम गाममे सब महोत्सव होइत रहए। अपने सबसँ खूब आशीर्वाद हमसब लैत रही। जय मिथिला। मजा आबि रहल छै। मैथिली हिंदी के समागम झंझारपुर में मार्तंड महोत्सव परसा धाम में एखन हम सब छी और खूब मस्ती कऽ रहल छी।